जय मिथिला जय मैथिली। स्वागत ये हमर YouTube channel and Facebook page पर। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक है। हर हर महादेव। तऽ हम एहिठाम की कए रहल छी, तऽ हम आयल छी बगलमे दीदी छथिन, हुनके जे छै पुतोहके यानी कोबर उठाना रहै, तऽ हमसब गोटा आबि गेल छी कोबर उठाबैके लेल। तऽ एहिठाम 5टा गीत भए गेल यऽ भगवतीके, आ ओकर बाद हमरा सब फेर आब कोबर जे उठायब वएह सब कए रहल छी। तऽ एहिठाम देखियौ खीर पूरीके भोग सेहो लगायल जाइए। तऽ सबके जानते छियै खीर पूरीके भोग लागैए, तऽ एहिठाम वएह खीर पूरीके 5टा अहिबातीके जे देल जायत, तऽ वएह खीर पूरीके भोग लगबै छी। खोइछा तुछा सेहो लए लेने छी, सब सब सबके दए देलक यऽ 5टा अहिबाती मिलके, आओर भगवतीके गीत 5टा सेहो भए गेल यऽ। ओकर बाद जे यऽ फेर आब जे यऽ कोबर उठायल जाय। अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब आओर ब्लॉगके पूरा मजा लेब। मिथिलाञ्चलके रीति रिवाज जे होइए अपना सबके, तऽ 1 साल भए गेल यऽ विवाहके, तऽ वएह जे यऽ कोबर उठायल जायत। कोबर उठा कऽ ओकर बाद फेर हुनकर बेटीके बियाह छियै, तऽ हुनकर फेर कोबर लिखायल जेतै। तऽ पहिले कोबर उठेतै, तकर बादे ने कोबर लिखायल जेतै। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब। एहिठाम देख सकै छियै दीदी खाना पीना सेहो बनायल रहथिन, तऽ हमरा सबके टेर नहि रहै जे खानो बनेलखिन यऽ। तऽ फेर हम पाँचो अहिबातीके दीदी खाना लगेलखिन, तऽ हमरा सब गोटा फेर खा रहल छी। आओर खानामे खीर पूरी छोले आलू कोबीके सब्जी यऽ आओर मिठाइ यऽ। तऽ अहाँ सब गोटा एहने ब्लॉग एतऽ रहत, तऽ अहाँ सब गोटा जरूर कमेंट करब जय मिथिला जय मैथिली। कमेंट बॉक्समे जरूर लिखब आओर ज्यादासँ ज्यादा प्यार देबै, सपोर्ट करब, फॉलो करू।